बुद्धि नहीं हो सब एके बेर मिली भगत केने छै त तोरा की साला बात के पूरा बुझीबी ही तकर बाद ना नहीं, बतियो। ए तोरा नीक नहीं होतो तोरा नीक होतो, बेटा। जे से पर तो उ त अथी करै छै ने से मर जतौ बस मार भ जेबे राज भ जेबे तू ना मर चलू ना जल्दी ये कहै छी कि भौजी अहाँ ने बनेलियै बाथरूम। तऽ बाथरूम में पता है चुगली पैर के रखने छियै भरि के आ चुगली पैर के रखने छियै, समझलियै? देखी तऽ मतलब बाथरूम के बना देलियै अहाँ किचन रूम। नहि की कहू दाइ, बरसात जे बरसै छल से हमर चुगली कहियो कुत्ता दहा जाय तऽ कहियो कुछो दहा जाय, कहियो फुटिए जाय बारिश से। वएह छै देखलियै कि यहाँ बाथरूम के भरि के आ चुगली बना दै छियै, वएहमे खाना पीना बनेली। अहाँ तऽ ओतबे कलियै आ हमहूँ लेकिन कोनो कम नहि छी, हमहूँ की? जे बाथरूम की कऽ रहलियै पूरा गोरहा भरि कऽ राखि दै छियै, भरि साल ओहिमे से जरबै छी। आ देखियौ दाइ, आ जेना बाथरूम कराबै छी बहाना ओ तऽ कमसँ कम बहाना मिले है ने, कनि बाहर घुमि फिर लेली, कनि खेती पथारी देख उख लेली, बुझलियै? बाहरके खुलामे करैके मजे कुछ आर है, बुझलियै? ठीक है कहै छी भौजी ये। अगर साँझ का भोर का अपना से बाहर नहीं अबै वएह तऽ बुझाइ छै कि भरि दिन घरे में रहबै। लोग कार कोठरी में बंद छियै। हमर तऽ बुढ़वा तते खराब है, हमर ससुर हमर सैं तऽ हमरा घर से निकले नहीं दैत रहै छै। हमर तऽ अपने चलू नैहरा में जे छलियै तहन तऽ बाथरूम रहबो करै छै, तैयो हमसब बहुत दूर दूर तक छोरी सब चलि जाइ छलियै। होइके चाही की होइके चाही, अपना आरके हालत ने पड़ि गेलै बाहर भीतर जाइके। आ देखबै तऽ गाँव बाहर सबके लोक सबके बाथरूमे में छै, बाथरूमे में हमरा एक रत्ती पसंद है बाथरूम, सही में ठीके कहै कहै छी, छियै। समझलियै बुआ? कते दूर जेबै? चलू ना, चलू ना, चलै छी एने मरद पुरुष के तऽ आब शाम के टाइम भऽ गेलै ने, मरद पुरुष के तऽ एने चलू। चाहे चलू ना गाछी एने चलै छी। तऽ चलू ना गाछी। नदी में कथी जाब, नदी में ओहि पार के मर्दाबा सब रहै छै तऽ ठीक काज मारैत रहै छै। सही कहै छी। एने का चलू चलू ना, चलू अथी में जाइ छै गाछी ने। हँ ये बीच में चलू ना। देखी तऽ ओन्ने तऽ मर्दाबा छै तऽ कते दूर जेबै भौजी ये? चलू ना आगे चलू ना। आब एबे के लिए कनि हँसी मजाक करबै, कनि बोलि भुकि लेबै, डेढ़ दिन तऽ मिलबे करै छी अपना सबके। अहाँके ओहि टोला घर है, हमर ओहि टोला घर है, आ ओ एलियै तऽ देखलियै तऽ हम कहलियै कि देखिए जाइ छथिन, ताहि दुआरे हम चलि गेलियै, तऽ हम की जाने गेलियै। सुनू ना, बौआ के मूड़न करबै तऽ आयब की? हाँ, दुनू प्राणी कहिया? आयब। आ कहाँ रहै पति अहाँके? नहीं है, अभी बाहर गेल है। ओ बाहर गेल यऽ? नहि तऽ अपना घर पर तऽ अकेले छै कि बुढ़वा रहै? बुढ़वा रहै छै नहि तऽ बुढ़वा कहाँ जाय? तऽ बुढ़वा के- सासुर रहै छै, हमर ससुर रहै घर ही की। तऽ बुढ़ा बुढ़िया के कहि देबै जे फलाना बेटा अहाँ जे आके हमरा घर एक बार कहि देबै सबके तब कहीं जाय देतै, ओना हमरा बात थोड़ी मानतै। तऽ नाच गान करब बढ़िया से खूब। देखी तक के तैया के देख हे, हमरा तऽ तेहन ते नाच आ जहिया से हम नैहरा से एलियन हियाँ मन तऽ करे खूब डांस उंस करे के, आ पर बहिन नहि मिले। मोबाइल बजा के कहलन चुपचाप नाच लै छी। मोबाइल में कते आवाज रहे, कहलियै बौआ के मूड़न तऽ कनि धमगज्जर करबै, बढ़िया से नाच गान करबै। आ एगो अहाँ सहेली मिले गेलै संगी साथी। आ अच्छा बुझियौ। चलू आब अहाँ अपना दुनू के एगो दोसे भऽ गेलै, बुझलियै? वएह बहिन तऽ भऽ ये। गेल। समझ में नहीं आबे रे बाप रे बाप। बैठे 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 एना करै छी कोई नहीं नहीं कहना। बाप रे धोतियो ने ढेको ने खुलै है, ढेको ने खुले हरे। बाप रे बाप, आब हमर मन एकदम हल्का लागि रहल है। कहै छलै मौगी के जे एते मिरचाई के बुकनी नहि दीही तरकारी में, तैयो जे है कन बुढ़िया जे है एते एते मिरचाई पीस के सिलौटी पर लगड़ के धऽ दै है, पेट जेना बुझाइ लहरै है। बाप रे बाप, बाप रे बाप, गन्हाई है कते, जेना बुझाइ 4 दिन से झाड़ा नहि फिरने छी तते गन्हाई है, तेना गन्हाई। बाप रे बाप, ये पीटर बड़ गुड चल रही है। चल ना भौजी, आब एते बहुते बात दूर के हम नहीं लिए जाए। चलू ना यार, या चलू ना, पेट बैठ जा छी। आओ ना ये पेड़ रंग तो सही में न होई कोई। अहाँ उन बैठो, हम बैठो। हाँ बैठो बैठो, ज्यादा दूर नहीं जाओ, बुझले ना? गे मैं गे बाप रे बाप, केते मोह के ये माय गे, कथी खा खाइ छली भौजी अहाँ? ई बताओ, परसू के छलै बसिया भात, वएह खा लेलियै, कहलियै कैला जियान करियै, खा लै छियै, बुझलियै? ओहे ला पेट गुड़गुड़ाय खूब। आलू कोबी के तरकारी खेने छलै, ई मुरई के स्वाद कतऽ से आ रहल है रे बा? बुझाय कोई धिया पुता हेक दिन होते। माय गे माय गे, बसिया भात तऽ हम खींच गे गे, उने से कोन महक आबै गे? लोग कहाँ महकै छै? देखियौ ने ये बौआ ये गे, जा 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 गे, जा जा बुआ ये, बुआ ये, ये सब कुछ हमरा देख लेलियै, ई तऽ बुरा देख ये, ये मरकी वाला टुटकी वाला ये, ये बना के बैठ गेलियै। की होल? देखियौ ने, देखियौ ने ये गे माय गे, गे माय गे, देखी गे दैया के देखियौ दैया, हाय ये। बुढ़वा हिनका कनको लाज शरम नहि भेलै? ऐ ऐ ऐ, ये कोती लाज शरम अहाँ सबके होय है कि नहि? लाज विचार है कि नहि? आय हम सब बैसल छी से यहाँ देखियो ना बुआ ए, ये अहाँ ये केना सब बैसल सामान छलियै? रतौनी ढुकल है के मारा छे देले है ये बुआ अहाँ ये- सब के रतौनी धऽ लेने है धाले ना तोरा मतिया भी ये बुआ ये हम दमू देखावे के लायक नहीं रहलिए ये मतलब सब कुछ देख लेलक ये हाय, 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 हम कथी ला यहाँ के ये कुछो बुढ़वा के देखलियै बर्थडे पर खैचे हम अगर देखब तऽ हमर आँखि आनर भऽ जायत हम अखन तक कुछो नहि देखलियै हन ए, सन कहाँ बा नहीं तब जहाँ झूठ जान गेलै बुआ ये जे जे बैठल हमरा के पता देखी त देखी त गांव में जत गांव में कहते त की कहते लोग वे तो आ चौक चौरा पर जाई हमर घर लागे कहीं देखी देखू बुढ़वा अगर तू देखबो कलियो तकरा बारे में भर गांव हल्ला नहीं करियो केकरो कुछ नहीं कहियो ए कनिया हम कुछो देखबे नहि कलियै यहाँ के हम ओहन लगै छी केना नहीं देखल कहीं वैसे उ चश्मा लगेल है। केना नहीं देखते आदमी आँय? बाप रे बा लेकिन अहाँ सबके गलती है हम जब पहले आके तब पर बैसल छलियै तऽ अहाँ सबके नहि ने आबे के चाही देखी पहले हम सब आके बैसल छलियै हम सब तो चारों तरफ देख के बैसल रहियै कि ओतऽ देखलियै ओतऽ देखले आदमी सब तऽ हम सब एतऽ जाके बैसलियै लाज शरम एको रति नेकरा लाज सामने शरम होइए आबै हो छै। जा कनिया मनिया भऽ के गाछी वृक्षी में आबै छी हो गेलै तऽ कहाँ जेतै आ बूढ़ गाछी पुरान के वृक्षी दोष में दै छी हम कथी देखबियै बूढ़ अहाँ पुरान सबके सब लाज पैखाना में नहीं जाइ छै पैखाना में जाइ छै सही तऽ पैखाना कहै धरकै अहाँके। ओहिमे हम अथी धरने छियै जरना देखी धरने देखी छियै लाज शरम छै लाज फेर शरम। अथी करै छै कि दैया छी आ कथी खेने छलै के कते महक है गे सुन ना कनिया कनि पानी ले लिहँ तऽ पानी दिया ने कनि पानि छुआ करबै सात गांव के बरनी से तोरा झाड़ि देबो हम कथी है ऐ, ऐ, ऊपर से मुँह सम्हार के बाजू ऊपर से हम सब एहन कुछ देख ओहन नहि लेलक छी ऊपर से देख के ऊपर से ना के ना पानी दू देख तो लाज मुँह शरम से लाज होइ शरम छै कथी होय एकरा? लाज शरम होइ छै हिनका कतिवा के? लोक देखते तऽ की कहते हिनका घर में बेटी पुतोह नहीं है नहीं है वह तो देखी तऽ देख त बुआ ये हमरा हमर घर इज्जत में नहीं बेटी है पुतोह तऽ देखै छियै घर में हो गई है तऽ कैला ने तू घर में झड़ा फिरे हमरा घर में होबे नहीं करे है शौचालय में बैठल रहै छी कूदैत रहै छी एक घंटा से लेकिन झाड़ा निकलबे नहीं करत रहे निकलबे नहीं करत रहे आ बाहर में आबै छी तऽ बढ़िया से आराम तऽ से तेल होबै तऽ छी। सबके होइ छै वएह तऽ। तेल तऽ सबके हमरा सबके शौचालय तऽ गोर हाथ से के धऽ लेने छियै है तऽ महिला हमरा सबके चूड़ी बाहर टार होबे लेने के छियै। चीज है हैं? अहाँ के पहले से ना मालूम है जे नहीं महिला वाला जाए निकास विकास करे अहाँ किया नहीं भौजी, एलियै सुनो ना हाँ, बोलू ना। ज्यादा हल्ला गुल्ला नहीं करो बुझली ना हाँ। लोग सब देखते है तो अपने सबके थूक धरते है कहते कि देखी एकरा सबके साथे ना ओना भेलैया एक काम करू हाँ, बोलू ना। बात उत खत्म करू आ चलू केहनो कऽ के इज्जत बचा के बुझली ना हाँ नहीं तो एकरा जे लोग कनी सब कहि की दी कहते आ एकरा बुआ कहि दियौ हम से ककरो तर नहीं बोले ला बाप रे बाप कहि दै छियै गलती तऽ सही में अपने सबके छलैया आ हमर घर वाला जे बुझते त बाहर नहीं जा देतै सुनू ना। कहते कि तू घर में चुचुली पैर देना बाथरूम में तू अच्छा बाहर निकास विकास सुनो कर ना ले आइ के बाद जे चुलुली हटा के यहाँ बाथरूम में चालू कर देबै हाँ, खाना सही बात है, सही कहलियै जाइ छियै हमहूँ जाइ के गुढ़ा उढ़ा सब हटा देबै सबके अपन इज्जत प्यारा है आइ बुढ़वा देखल के ते ना ना त जवान का छाड़ा सब देख आ छोड़तै ना ना। दुनिया में कहै छै कि फोटो तोटो खींच लै छै कहाँ दूर वएह सही कहलियै, लाज शरम। अथी करै छै कि दैया छियै आ कथी खेने छलै गे कते महक है गे सुन ना कनिया कनि पानी ले लिहँ तऽ पानी दिया ने कनि पानि छुआ करबै सात गांव के बरनी से तोरा झाड़ि देबो हम कथी है ऐ, ऐ, ऊपर से मुँह सम्हार के बाजू ऊपर हम से सब एहन कुछ देख ओहन लेलक नहि छी सब कुछ देख लेलियै ये इधर भाई मुंह घुमेने छलियै है। एकरा रुको ना पहिले पूछै छियै भौजी नीक रुको नहि ना बताउ। हम कहै छी ना हम नहि कुछो देखै नहि। छी आँय? सुनो ना पहिले हम ऊ केने छली उत्तर आ पूरब केने छली चुत्तर हम की जाने गेलियै नहीं उधर रे। कहीं छले नहीं छले यहाँ देख बुआ ये। हे बुढ़वा, की यहाँ भेलौ? देखलक ई देखिए तऽ दुनू देखिए बुआ मौगी यौ। मिल के हमरा यहाँ मारैया। पर बाथरूम करे छै दुनू गोरा बैठ के हाँ। आ ई देखियौ तऽ किधर से आके आ यहाँ पर बाथरूम के सब सामान देख लेलक की बुढ़वा? हाँ। है, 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 है। बुद्धि नहीं होवा सब एके बेर मिली भगत केने छै तऽ तोरा की चलो बात के पूरा बुझीबी ही तकर बाद ना नहीं, ए तोरा नीक नहीं होतो तोरा नीक होतो, बेटा। जे से पर तू अथी करै छै ने से मर जतौ बस मर भ जेबे राज भ जेबे तू ना मर जो तू ना मर जो समझा लिया एकरा। तू ना मर जो ए बुढ़वा तू तोरा बुढ़िया तोरा बुढ़िया ताने किया मर जेतौ सुन ना अच्छा देखी बाप रे बाप से हम भौजी, की की ने कोकर सुन बकरी करै छी भौजी सुन ना आई के लागल पर से मर हम जेतौ बुढ़वा के तू ना मर जो चुप अहाँ सब अहो कथि ले एहन काम कर लेल तू हो ए बौआ देखी बात समझी बोला हमर बहू जे है हाँ। आलू कोबी के तरकारी बनेलकै हाँ। कते ना में मिर्चाई धऽ देलकै जे पेट हमर गुरगुराई लगलै कहाँ पेट बड़ा हमर बाजर खसबै खराब पेट भेल पर? भागल भागल एलियै तऽ गाछ के जड़ में हम झाड़ा फिरे लगलियै खसुआ। अब ई दुनू मौगी कखनी एलै नहि एलै हमरा की पता नहीं ये बुआ झूठ बोला यौ अच्छा सुनियो ना पहले यौ हाँ, पहले बोला। चलिए आ तकर बाद जे है हम एनी से हवा छोड़लियै पेट पर बजर गिर जेतौ रुकियो ना हाँ तोरा नीक नहि होतौ हे मौगिया तू मैं अथी धऽ ले तऽ टुनकी में चल जेबा हेजा में चल जेबा सुन के फोन कर के फोन ए, कर ए, कथी करतौ से कथी करतौ से कथी करतौ से हे रुका पहले तू। से के फोन सुन ना, करी बंद बड़का करू। सिया वाली भऽ गेलै अखनी हम लास्ट तऽ हम जे ससुर भैंसुर लगवा नहीं माता बुआ, पर साड़ी ये- नुआ नहि भेने छै लास्ट तऽ होबे नहि करतौ साड़ी। माथा पर तोरा से लाज खेल कर दे हमर इज्जत है करे ला तोरा से हम बज्जर खाइ जेतौ देह पर ए सुनो ए तोरा करी फुट जेतौ बुढ़ारी में गिढ़ारी कर लावे छै हम जे अगर देखने हबै एकर कुछो तऽ हमरा हे दादा दिन कर करी फुटा दे नहि तऽ दुनू मौगी के करी नहीं फुटा बुआ दे ये एक घोना सीधा लेतै हमरे ने घुमे चलिए ये सब कुछ देख ले बुआ ये जाय बुढ़वा ने देखने तोरा पर की नहीं करबो किया खाइ छै नहीं किया बुआ खाइ छै बुढ़बा तू केतबो किया के हम की करबे हम ये चुप नहीं हल्ला करे छै भर गाम लोग जाने नहीं ये तोर लगा ता नीक रहतौ तू पहिले चुप पचा रह। पहिले बुढ़वा चल चल ए, सुनू ना अहाँ समझाबू जा हम एकरा लऽ कऽ जाइ छी ठीक है ठीक है, जाओ जाओ जाओ। तोरा नीक रहतौ तोरा तोरा बज्जर खसतो दे पर है जाओ जाओ जाओ। है बुढ़वा है, तोर नेचर बड़ खराब हो। केना बच बौआ गेलौ? कहै छौ तोहर क्रिया कहै छौ, हम कुछो नहि देखलियै, तू सब कैला ने हमर बात के यकीन करै छ? हम कपार फोड़ि के मरि जाउ। नहीं, आँय? जब तू क्रिया खाइ छ त हमरा विश्वास होइए। कुछ देखल नहीं ना? कुछो नहीं हम देखलिए बौआ। ऊ चले ओनी घूमल, हम चले एनी घूमल। जब ओनी से ऊ पदलकै ना तो हम कहलिए साला हम खेले अथी के आलू गोभी के, खुशबू कता से चले एलै? खुशबू आवे हैं? हाँ। कि महक आवे? उहे बदबू बदबू एलै, तब हम देखलिए तो पीछे में मम्मी छलै। हम उठि के ठाढ़ भऽ गेलिए आ तखनी से हमरा गारि पड़े हमारे है, तऽ हमारे में कोन गलती है? ओ गलती अब केकरा कहिया कि हम तो देखबे नहीं केलिए। अब तू कहै छ त तो हिसाब से तो तू ठीके छ। उहे ना। एकर बात हम बतियै। सुन, ई बात के गांव में केकरो कहिए कि नहीं, हो हल्ला नहीं होके चाही, ठीक है? आ तू एक काम कर, तू अपन आदत सुधार। तू भोरे भिनसर सफेरे आ बाथरूम में किया जाइ छल? नहीं, हम तऽ मर्द पुरुष छियै। हम दिन में होय चाहे राति में होय, हाँ। कखनो हम झाड़ा फिर सकै छै। महिला सबके ना लाज शरम होय के चाही। बाथरूम में किया नहीं जाइ छो? बाथरूम में हमरा नहीं होय है। ओ तेरी। 2 घंटा बैठल रहै छी तैयो ने कनिको नेरी निकले है। कुथेत कुथेत रहि जाइ छै। बाहर में रहै छी तऽ कनि हवा बरसात लगै है, तुरंत हगा जाइ है। की कहै छै, बूढ़ के शरीर भऽ गेल, बूढ़ के शरीर आब नहि चाहिए। ठीक है। अतरी कमजोर भऽ गेल है। हाँ, तोर कमजोर होई गेल त जे हिसाब से कहै छ ते हिसाब से तू ठीके छ। हाँ। ठीक है, त झाड़ा फिरलो त पंचू केलक कि ना? पंचुआ कहाँ के लिए? पानी मंगलिए मौगी से, पानियो नहीं देलक। जाइ छै आर पर बैठ के छेछरिया काटि लेबै। बाप रे बाप, जा। केहन जुग जमाना चलि देखलिए आइ काल्हि के जनानी सबके। लोक घर में शौचालय कथी ला बनाबै है? कि घर के इज्जत घर में रह। देखियो, शौचालय बना के बाहर में ई सब आबे झाड़ा फिरे। हम कुछो देखबो नहीं केलिए, उल्टले हमरा फंसा देलकै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जे गलती दुनू कन्या केलकै यहाँ सब नहीं करब। घर में शौचालय अगर बनै छी तऽ शौचालय में झाड़ा फिरब आ नहीं बनै छी तऽ शौचालय बना लिअ। आब तऽ सरकारो दऽ रहल है 12,000 रुपैआ। अहाँ सब कहिया आगे बढ़ब? कहिया देश विकास करतै, बिहार विकास करतै? ताहि दुआरे अहाँ सब सतर्क भऽ जाउ आ सावधान भऽ जाउ आ घरमे शौचालय बनाउ आ शौचालयमे ही शौच करू। तऽ जाइ छी पेन छुआ करै लए।